जे छौड़ाके छौड़ी सब चूना लगाबै छौ आओर धोखा दए कऽ चलि जाइ छौ ओकरा सबके किछु करैके काज नहि छै ओकरा सबके लेल शानदार उपाय लए कऽ हम आयल छी बस ओकर जहिया बियाह होबऽ लगतै ओहि दिना किछु नहि करिहँ दू चारिटा दोस्त मिल जइहँ आ गाँव पड़ोसमे दस बीसटा ब्राह्मणके बढ़ा कऽ नोत दए दिहँ आओर अपने 20 25 गो दोस्त मिल कऽ ओकरा घर पर चलि जइहँ आ सब केओ डेढ़ डेढ़ दू दू किलोके मांस खा लिहँ। अगर एको एको किलोके मांस सब केओ खेबही तऽ 700 टके किलो दै छै। 15-20 हजार टकाके मांस तऽ ओनाहिते भए जेतै। इएहमे सब बदला सॉल्व भए जेतौ, तोहर सब बदला भए जेतौ, बुझली की? इएह दिमाग लगैहँ आओर किछु करैके काज नहि छै। आओर एहिसँ बेसी ज्ञान प्राप्त करबाक छौ तऽ हमरासँ जुड़ि जो। बढ़िआँ बढ़िआँ ज्ञान लए कऽ हम जाइ छियै, बड़ा गहराइ तक जाइ छियै हम आ खोजि खोजि कऽ निकाललहुँ, तखन हम मनसा सबके लेल काज केलहुँ। की हमरासँ जुड़ि जो।